दाय गे दाय, गांव के मर्दावा मौगी सब उधार पुधार खा लैया हमरा दुकान से, आ पाई देवे के नाम नहीं लेत रहैया। आय बताबू त दुकान में का सब सामान हमर सटि गेलक, सब सामान। आय पूंजी रहते तब ना हम दुकान में सामान लगेबै। आय आ जब उधार ले लेके चल जेते त कतऽ से हम दुकान में पूंजी फसेबै, कतऽ से फसेबै? आय बेशरम सब भ गेलै, बेशरम सब। की कहियै, केतबो धोचवा धोचनिया के गारि पड़ै छियै त हमर गारि ओकरा लगबे नहि करे, लगबे नहि करे। मैं गे दाय तू दुकाने पर छीही? गे की कहै छै, दुकाने पर नहि रहबो त कथी करबो? खुश रह। आइ अचानक केला चलली, फोनो नहि कैली है। गे मैं किछ काजे से एलियो हन तोरा न। गे तोरा कोन काज पड़े? तोरा त बेरी बेरी हमरे से काज पड़े हो। की कहियो मैं, तू तो जानते छी तोहर मेहमानमा केहन छौ। आय एक नंबर के कुत्ता हो तोहर घर वाला। फेर देखी हमरा सै के नहीं गारि दे गे, ओना नहीं गारि दे। आय केहनो है त हमर सै या से उ एगो मोबाइल ने हमरा खरीद के दै है गे। आय एंड्रॉइड मोबाइल ले, स्क्रीन टच मोबाइल ले, हमरा सेहनता लागल रहैया। आ कै बेर कहलियै ये मोबाइल हमरा खरीद के दिअ, बैठ ना, आ से नहीं देलकै। घसक ना गे, ले बैठ, से नहीं खरीद के देलक। की कहियो मैं बुटुम वाला मोबाइल चलबै चलबै मन केना दुनू उबिया गेल, मन मन ओकछि गेलौ हँ, से बात हो ना। की कहियो देखी ई बुटुम वाला मोबाइल में की चलते, कोनो चीज चलबो नहीं करे। लोग सबके देखै छियै अपना अपना बहू के मोबाइल खरीद के दै है का, आ ओकरा सबके देखो मौगी सबके सीरियल देखतो, से से वीडियो कॉलिंग करतो, नैहर सासुर वीडियो कॉलिंग करतो, तो हमरा बड़ सेहनता लगतो। जकरा देले है से त करबे करतै, आ जकरा नहीं देतै उ कतऽ से करतै? आँय उ कहाँ से करतै मोबाइल से वीडियो कॉलिंग आ ऑडियो कॉलिंग? की कहियो मैं उएह दुआरे तोरा लग एलियो हन। तोरा जे भैया मोबाइल भेज देने छलौ उ मोबाइल हमरा दऽ देना। गे दाय तोरा पते हो भैया भौजी हमरा मोबाइल देले है कि कनी कुछो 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 देखैत रहै छी मोबाइल में। रामायणे भऽ गेलै, महाभारत भऽ गेलै, हनुमान चालीसा सुनैत रहै छी। आँय आ ई मोबाइल जे हम तोरा दऽ देबौ तऽ फेर हम केना, हमरा दिन केना कटतै? आइ गे तोहर बेटी देखै छी कुछ सुनै नहि ओकन से ओकरा मन नहि लागै, किया तऽ हम जर जुआन छलहुँ अखन हम सुनतहुँ, आ से तू बुढ़ारी में जेबा सुनै लए, आ नहि सुनबे तऽ की भऽ गेलौ गे? गे दाय अगर मोबाइल हम तोरा दऽ देबौ तऽ तोहर भौजाई हमरा से झगड़ा लड़ाई करतौ। नहि कोनो झगड़ा करतौ, कतऽ राखने दै छियौ, दै छियौ तू, लेकिन जिद बान्ह लै छै। गे सिम हम तोरा खोलि के एहि मोबाइल में लगा दै छियौ। अइबे हमर नंबर सब है, सबटा नंबर पे केना हम बात करबै? बेटा पुतोह से केना बात करबै बता? दूर जो, तोहरे तऽ बेटी छियौ गे, कोनो पराया छियौ? आँय अपन छियौ तैयो तू ओना करै छै। केहन छै गे? अच्छा ठीक है दऽ दै छियौ मोबाइल, लेकिन मोबाइल दे रहल छियौ आ बाद में तू हमरा से अथी नहीं करिहे। गे कुछो नहीं करबो, ले जो से कहलियौ मैं। आँय हम चलै छियौ, चलै छियौ। बैठ ना, खाना उना बनाबै छियै, चल दुनू माय बेटी बना सोना के खा लेब। गे तोरा नेमहनमा के कहि के नहीं एलियौ बुझलिही? नहीं नहीं कहि के गे दाय फेर घर में उ तमाशा खड़ा अंगना में एतै तऽ फेर खिसिएतै, हमरा नहीं देखतै तऽ तै दुआरे हम चलै। तू कहि के ना अइती रा कि हम जा रहल छी नैहरा? जो हमरा जे काम से एलियै कोनो दूर में छै गे, लग में छै। आइ गे गाछी के ओहि पर हमर सासुर आ एहि पर नैहर। तऽ फोन करिहे हमरा, आ तोरा से वीडियो कॉलिंग नहिये बात करतबो हम। फोने करबो, फोने करबो, चल। अच्छा ठीक है। जेहो मोबाइल छलक स्क्रीन टच ओहो मोबाइल लऽ गेल। आँय आब हमरा केना भरि दिन बैठल बैठल हम केना दिन कटतै? मोबाइल रहै छलक तऽ मोबाइल में कुछो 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 देखैत रहै छली तऽ हमरा दिन कटि जायल छल। खेत पटबैत पटबैत तंग भऽ गेलहुँ हन, मगर आब भैया पूरा खेत हमर पटि गेल। आब जाइ छी कनि नाश्ता सब कऽ लेब। कहाँ गेलियै, कहाँ गेलहुँ? देख कतौ टूर मारि रहल छै आ से नहि के, आ कतौ नहि देख रहल छियै। कहाँ गेलियै? देख घरो सब खुगले छै, कतौ चलि जाइ छै से नहि कहि, ओहो घर खुलल छै, सौंसे बिलाइ सब घुसतै आ तब कोनो ध्यान नहि छै, खाली टूर मारै छै। आ तो हम काम करैत करबै के तबाह छी खेत पटा के से, ओकरा कोनो चाहके नहि छै। आ तो काम करैत करैत हम मरू, ओकरा कतौ टूर भऽ गेल आ से पताहे नहि छै। ये कथी ला एते बमकै छी? बमकब न, की भेल? अखन ते आलू हन खेत पटा के आबि गेलियै। तोहन ने पटले पूरा खेत, एको बेर गेलियै पानि लऽ के? कनी चलि गेल छलियै बाजार, चलि गेल छलियै। तऽ बाजार कथी लए गेल छलियै? झुमका आ नथिया लगा के से बुझ तऽ की भऽ गेलै गे? झुमका नथिया लगा के नहि जाइ है कान? आँय अहाँ तऽ इएह सिखाइए आ कोइ कामे कामे करिते करिते मरैए, पूछि के नहि भेल जायल? अरे नहि पुछलियै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? बहुत चीज भऽ गेलै। झुमका नथिया लगा के जाइए बाजार टूर मारै लए। की भेलै कहू? ई कथी ये हाथ में? देखा देलियै केना, आँय बेकारे देखा देलियै। कुछो नहि छै, कुछो नहि छै। देखू ने कथी नहि आ किछो नहि आ छुपबै छी हमरा से। मोबाइल छै। कतौ से लेली मोबाइल? मोबाइल मोबाइल बाजै छी ने, बाजै छी जल्दी। ये कथी लए एते तमसाइ छै? तमसेब ने हँ बुझ टैक्सी पर या दोसर के आ टच मोबाइल लैके। ई हम अपना नैहरा से आनलियै तऽ। अरे तोरी के तोते चूर मारबे, नैहरा में चलि गेल मोबाइल लए। तऽ की भऽ गेलै? गेलियै तऽ की भऽ गेलै? एहि दुआरे लोक सब कहै छै लोग में शादी नहि करबाक चाही, उठ विदा या अपन चलि जाइ अपन। एहि दुआरे दूर में रहितै तब सोचऽ पड़तै जाइ लए। हूँ हूँ करै छी। जाउ एहिमे रिचार्ज करेबै से या काल्हि रिचार्ज करबै के? रिचार्ज करबै के काल्हि के? आँय जतबे रुपैआ के छोटका मोबाइल में करबै छलियै ओतबे रुपैआ के इहोमे करेबै। ई बात सब छोड़ू, हम जा रहल छी बथानी पर आ चूड़ा भूजि के राखो। ठीक छै जाउ। धुआं सब लगेबै गैस सबके। जाउ। बाप रे बा, एहन नहि हम बुझलहुँ हँ। गे दाइ गे दाइ, मनसा के अपना कीनल तऽ पारे नहि लगलै आ हम माय से मोबाइल जे लऽ के एलियै ताहि लए कते तितम्मा केलकै। एना करैके चाही? कनि देख लै छी मोबाइल तकर बाद जेबै चूड़ा भूजै। लेकिन एगो बात, हमरा तऽ एहि मोबाइलके बारेमे किछु जानकारियो नहि है, तऽ हम की करबै, केना चलेबै? एना करै छी, जाइ छी मंगरुए बौआ लग, ओकरा तऽ मालूम हेतै आ ओ सबटा बात बता देतै। मंगरुआ बौआ लग जाइ छी, हँ नीक रहतै। कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो नहीं बनतो। सही में कहलकै जादो जी कि बहु बिना केकरो नहीं बनतो। आइ जे हमर बहु रहत रहा तो हमरा आटा नहीं साने पड़त रहा, बेचारी अपना हाथ से गरम गरम रोटी बना बना के दीत रहा, हम थारी में खाइत रहत रहा। से हमरा शादी बियाह नहीं भेल हन जे अपने से करे पड़े है, धऽ के खाय पड़े है। हमर my बाबू केहन है? आँय हमर मौसा मौसी के गाँव गेल हन नौता पूरे ले, हमर मौसियोत भाई के। आँय हमरा बियाह शादी करवा दे से नहीं होत। आ आबे दह ना तते ने ओकरा हम बात कहबै ना my बाबू के एहि बार, तब ओकरा हम बतेबै। मंगरुआ बौआ छियौ? मंगरुआ बौआ। हाँ भौजी की बात? यो की करै छी? दूर करम जोड़ल है तऽ हैया आटा सानि रहल छी, की करू? करै छी तें नहि कहै छी एगो बियाह कऽ लिअ। आँय आइ जे बियाह केने रहितहुँ तऽ ई मौगी वाला काज तऽ नहि करे पड़िते। देखै नहि छी हमर my बाबू के हरा संग हरा संगनी के? आँय आटा सनबाबैत रह, खाना घर के बनाबैत रह, कुमारे नहि रहि जायब बुझलहुँ? दूर जाउ। कहलहुँ की बौआ? हाँ की कहू ना। कनि अहाँ मोबाइल चलनाइ सिखा दैतहुँ तऽ नीक होइते। मोबाइल ले लिअ ने ये? हाँ देखियौ ना, हे नैहरा में देलकै। नैहरा में देलक? हाँ my लग गेल छलियै, my से मंगलियै तऽ अहाँके my देलक ये? हाँ। ये हमरो अगर कनिया रहत रहा तऽ ओकरो जरूर देते रहा ओकर my बाबू। हाँ तें ने कहै छी कनि हमरा चलनाइ सिखा दिअ। कथी सिखबै, कथी सिखबै कहू? सीरियल सब जे चले है कतऽ से चले? ओ सीरियल। हाँ पहिले तऽ ईमेल आईडी खोलू, की नाम से खोलबै? हाँ उ डायल करबै दिअ। हाँ रुकू, धर खोल लिअ। एहिमे गाना बजेबै? गाना सीरियल सब रामायण सब देखै। रामायण देखियौ, अभी रामायण देखियौ, एहिमे आ रहल एगो। ओ ओ देखियौ यौ बौआ यौ, देखलियै? देखियौ देखियौ देखलियै केना चले लगलै तुरंते? गे my गे my, कते सुंदर सुंदर चीज सब है यौ। सीता जी है, लक्ष्मण जी है, राम जी है। देखियौ यौ। आर चलैयौ ना, आर चलैयौ, आरो कोनो चीज बतबे के बताउ ना। हैया यो हैया यो एगो छौरी नाचे देखियो देखियो इहो पे अहाँ रील बना के डाल सकै छियै, अहूँ के लोग देख सकै है, समझलिए? ए नहीं देखियो ई अथी बॉल भेलै, बॉल बॉल बैट हैया यो बौआ बल्ला है, ई अथी भेलै मारे वाला गेंदो के मुंह कान है यो। हां बना दे, आइ काल की की ने होई ये भौजी, सब कुछ होय, अहूँ कुछ बना सकै। सब देखा दिया सीरियल, सब देखा दिया सीरियल देखबै। अपने भुजा तुजा खा ले। मिर्चैया वाली छियै, मिर्चैया वाली देखो कतो फेर टूर मारि देलकै। कहलियै भूज के राखै ले, अगना में छेबो नहि करै, नहि घर में छै नहि किछो। मिर्चैया वाली देखो, बाप रे बाप तंग छी एकरा से हम। कमहर टूर मारै छै से नहि कही, आ जा रहल छै ओम्हर ढूँढै लए, आ जतऽ मिल गेलै ततऽ छोड़बै हम कहाँ। मिर्चैया वाली देखो कमहर से कमहर टूर मारै छै से नहि कही। एहन नहि देखलहुँ हम कतौ पूरा गाँव में। बौआ देख कोन गोपी बहू, गोपी बहू। अरे तुरी के गुदुर गुदुर कह रहली आ तो बौआ देखिए साथिया साथ निभाना। ओ साथिया साथ निभाना सीरियल के नाम। अरे तुरी के मंगरुआ साथे रगम चगम कह रहली अपन, ओकरा त हम छोड़बै कहाँ। कुमकुम भाग्य, कुमकुम भाग्य कहाँ है यो? हैया हैया कुमकुम भाग्य है। नहीं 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 हमरा लोग के बचा के देखै छै फिल्म और बक्साबै छी। पगला तोर कनिया के हो क्या बजले तू पगला गेल, हम त आटा तू पगला गेल। ये भौजी एकरे शंका गेलन की ये जो तू मोबाइल ले ये गोरे ये हमरा सात सात छोटा से मरबा के बात बोले के बात की हैया ये ये तो के मार दे के चाही, केहन बात बोले? देखियो से सब बात नहीं है कौन कना नहीं छै से सब बात हम खोजै छी हम आ तू के तीन दिन के बात बुझियो ना। त भौजी त सिखाबै छै कि केना मोबाइल चले है आ केना की एते YouTube पे से सिखाबै। हम नहीं सिखा सके चले, आ तोरा लगा बात चाही सिखै ले केना मनसा करे। चलो कना हम न कर, हमरा दिन आइ दिन बात नहीं आयल करब भौजी हमरा। ये बौआ एहन बात रहत आ नहीं कुछ बात घर वाला हमरा फंसबे है। देखू समझाबै छी हमर my बाबू ने तब ना तोरा त हम चीने बतेबो तोरा केना तोरा हमर हमर भाई के तोरा साठ घाट लग निकाल तब ने तोरा ये ना के कथिला पर कना ना हम करिए तोरा पर कोन विश्वास? तू की करै छै नै करै छै से है कथि करै छी? आय हम कुछ बुझा हो छै ककरो ना घुसि जाइ छै छोड़ा ल नहीं मोबाइल चलबल आबै छलै ताहि दुआरे गेल छलै मंगरवा बुआ नंग सीखै। त किया लेली मोबाइल? ना हो छै चाहे तो दोसर लग जाइ छै सीखै ले। लेबै नै लेबै नै किया नै लै छै? चलै आयल नै होइ छै तब बसल या साफ धीरे धीरे सीख जेबै की तोरा त किछो नै तो सीख जे चलबै छै बुटम वाला ई टच वाला चला देतै मुंह दबे के काटि दू तोरा हम। हे कथि काटि देतै? कथि नै काटि देतै? सौखिया बदनाम बा आ तेहन चीज के लूरि नै जा अखन तक नहि किछु बुझलक हन। भुजि दियै हमरा अकेला भुजि दियै? तो मायके फोन करै छियौ आ तो तोरा पता चलेबौ। कथी फोन कर? कथी नहि करबी? ऊ करै छै धरा तू मायके फोन। हम नहि धरेबै, हम नहि हम धरेबै नहि धरेबै। हमरा फोन कथी लए? कथी लए धरेबौ? तोरा मायके बेइज्जती करबौ बजा के, तो बजा के बेइज्जती करै बेइज्जती नहि करबै। मोबाइल दऽ देल कर बसै है। रुक फोन करै छी रुक। आ फेर देख फेर देख रुक ने धरबै छियौ। हेलो हेलो पाहुन की हाल समाचार है? बाप कालू आप पाहुन कहै छी हमर अहाँ के बेटी भाई एते बसलिया से नहि छै। अहाँ के प्रति बोलै तमीज नहि है यो? कते हमरा तमीज नहि बात करे है? देखै छ देखै छ केना बाजै हे। जल्दी कहै छी आबै ले मोबाइल दऽ के और बक्सा देलियै अहाँ। जल्दी से जल्दी आबऽ तो। बेटी है त मोबाइल नहीं देबै, बेटी किछ मांगते त नहीं देबै हम बेटी के। अहाँ तो एते बक्सा देली से हद से फाजुल। मोबाइल जहिया से देलियै तहिया से काम धाम नहि करैये, दोसर अंगना जाइया के टूर मारै ले। देखक त देखक त केहन बात कहै हमरा माय के। हां हम केकरा अंगना गेलियै? और मोबाइल देला सब के सीरियल सब देखैत रहै छै, ओहि सब से की हेतै? नीक काम होइ छै। है अच्छा ठीक है, अहाँ जादे मोबाइल पर गप नहि करू। हां त आउ जल्दी हमरा कहै छी। अहाँ जखनी फोन करबै तखन ते हम चलि आयब। अहाँ हमरा माल देबै नहि तखन हमर माल जाल भोकरैया, दुनिया भोकरैया ओहि सब से हम नहि जानी से कहि दै छी। बाद में किछु हैत बेटी के करब तो हमरा नहि किछु कहब। से कहि जाइ छी। दाइ गे दाइ केना मनसा केने है कर राखै नहि होय। कथी रखी कथी? आब दिन तो बतेबो तोरो my के, तो पता चलतो तोरा। देख काटि देलकै my. तऽ काटि ने देतै। बाप रे बाप, एहन नहि देखलू एहन घरवाली के बसल। हम बसल छी तऽ बसल नहि छै। एकरा कहलियै मोबाइल खरीद के जखने बे जाइ छी खेत पटबै ले ई उखड़ा रहल अकेला। गे दाइ गे दाइ गे की भऽ गेलै जे नेमन माँ हमरा तुरंते फोन केलक ह, तुरंते हमर बेटी मोबाइल लेके गेलक ह। एहि नेमन माँ के कथी होइए दौड़ा दौड़ा दाइ। आबो दिन है फाड़ि देबो तोरा हम, छोड़बो फाड़ि। कथी फाड़ि देबै? कथी ने फाड़ि दिए? मोबाइल दऽ के कौन बच्चा से लिया? खुश रह खुश रह। नीक चीज देले होइया आ मोबाइल दऽ देले लल ना। हाय हाय नीक चीज कथी ने देलियै? 15,000 20,000 के मोबाइल देलियै है तऽ कोनो खराब देलियै यौ? ई तऽ मार खराब छै, दोसर छोड़ा लग गेल छलै के साथ घाट करै ले। अहाँ की बात बाजि रहल की रे बाजै छी? दै के छलै अहाँ देखी ने हमरा फसबै कना आइ कना यहाँ। हम फसबै छी हम तऽ आँखि से देखली तो। है तऽ अहीं के कार खानदान फरोड है। कथी हमरा बेटी के जान क्या मोबाइल दऽ देलियै अहाँ? ई नीति का देलियै? कोच दितियै, पलंग दितियै, बर्तन सब दितियै, से का देलियै? गाय सब घर में दुआर है आ कोच लै है, पलंग लै है, मोबाइल देल भी मोबाइल देल भली ई चीज नहि देलियै। एक राति के घर में ई फ्रिज आ टीवी घुसैतै, सब चीज के जोगाड़ भऽ जेतै दितियै तब ने। मोबाइल दऽ देलक लल्ला बसाबै है हमरा सब अहाँके बेटी बसल ये। कते हमरा बात कहला कि आय एगो मोबाइल के खातिर आई सबटा ई छौरी हमरा बात सुनेलक। आय जब तोरा मालूम छलो कि मोबाइल के खातिर तोरा घर में विवाद खड़ा होतो त तू किए के मोबाइल लेली? ला मोबाइल ले अपन छोटका मोबाइल, हमरा नहीं चाहिए, ले मोबाइल अपन। आय आइलियो एते देर से ने चाय ला पूछले ने पानी ला पूछले ने बैठे ला पूछले। आय जा रहल छो आ भेल भने अपन ल लेलु मोबाइल। 2 किलो सेव हो दुनू प्राणी खा लिए बाट छुट के जा रहल छो। आ भेल ले भने अपन मोबाइल ल लेलु अपन जाउ अपन। हे जाउ अहाँ के तऽ करती बोलो के कथी के हमरा बोले छै? तमीज है अहाँ के जादे तमीज सास लोग केना बात करे तऽ बाजब ने खराब काम बस से बैठ अथी कर। आ मोबाइल ले लेलियो अब दुनू प्राणी झगड़ा लड़ाई कर आ शांति से रह जा। हम जाइ छो गे my गे मोबाइल मोबाइल ले मिलतौ आब चल जो मोबाइल देना गे। फेर मोबाइल मांगी जा, मोबाइल भी नहीं रहल जा, मोबाइल ले जा मोबाइल बसैला मोबाइल। बाप रे बाप एहन नहि देखलू। देखलियै दर्शक बंधु अखुनका युग में मोबाइल बड नीक छै तऽ बड खराबो छै। से देखियौ नहिरा से मोबाइल आनि लेलकै से चलायल नहि होइ छै आ दोसर छोड़ा लग चलि गेल छलै सीखै लए। हँ चलायल होइ छै तब ने लोक आनि लै छै अपन चलबै छै। से हेबाक चाही अखुनका युग में। आ कखन की कऽ लेत हमर घरवाली से नहि कहि आ नहि तऽ इएह छोड़ा सङ्गे चलि जेतै आ नहि तऽ मोबाइल के मोबाइले रहि जाय।